नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। 5 वर्ष कार्यकाल खत्म होबय लागलो पर प्रदेश सरकार अखन धरि स्रोत के साधन सब पता लगाबऽ नहीं सकल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश सरकार मधेश में आमदनी के स्रोत के पहचान कर असफल भेल अछि। 5 वर्ष कार्यकाल सम्पन्न क कऽ विदाई लेबऽ समय भेल, मुदा मध्य प्रदेश सरकार आमदनी के स्रोत के पहचान कर अखन धरि नहीं सकल छथि। प्रदेश सभा में बीतल साउन में पारित भेल कर तथा गैर संबंधी विधेयक प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र प्रमाणीकरण नहीं सकल बाद काम अगाडि सेहो बढ़ नहीं सकल अछि। 2076 साल में प्रदेश सभा सचिवालय में दर्ता कयल गेल उक्त विधेयक गत साउन में मात्रे प्रदेश सभा सँ पारित कयल गेल छल। सभा सँ पारित भेलाक बाद ई विधेयक प्रदेश प्रमुख मिश्र प्रमाणीकरण कर नहीं सकला सँ ऐन बनल नहीं सकल। तेना कर तथा गैर संबंधी ऐन के अभाव में मध्य प्रदेश सरकार 5 वर्ष में सेहो आंतरिक आमदनी के स्रोत सबके पहचान कर नहीं सकल अछि। प्रदेश सरकार के आंतरिक आमदनी में वृद्धि नहीं भेला सँ प्रदेश सरकार अन्य बजट के अधिकांश भाग संघीय सरकार दैत आयल विभिन्न अनुदान में निर्भर रहल अर्थ मंत्रालय के प्रशासन अधिकृत राजन कुमार झा जानकारी देने छनि। गत आर्थिक में प्रदेश सरकार 3 अरब 54 करोड़ 9 लाख रुपया राजस्व संकलन केने छल, जे आर्थिक वर्ष 2077-78 के 59 करोड़ 42 लाख से बेसी राजस्व संकलन कयल गेलो पर सरकार अन्य बजट के आकार के तुलना में निके कम रहल अछि। प्रदेश सरकार आंतरिक आय न्यून रहला से बजट के अधिकांश भाग संघीय सरकार के अनुदान, राजस्व बाँटफाट, सशर्त अनुदान, संपूरक विशेष अनुदान में निर्भर रहल हिनकर कहब अछि। प्रदेश सरकार के आमदनी यत के कर्मचारी सबके तलब तथा सेवा सुविधा सेहो नहीं पुगल हिनकर कहब संगे समस्या 7 प्रदेश के रहल, मुदा शुरुआती अवस्था से विस्तारे विस्तारे आंतरिक आमदनी में वृद्धि होइत गेल अछि। संघीय सरकार में निर्भर रहल बजट सेहो प्रदेश सरकार पछिला 5 वर्ष के अवधि में कोनो आर्थिक वर्ष में पूरा खर्च कर नहीं सकल अछि। बीतल आर्थिक वर्ष में सरकार कुल बजट के 64.04% अर्थात 22 अरब 34 करोड़ मात्रै खर्च कर सकल। खर्च होब नहीं सकल रकम मध्ये 7 अरब 63 करोड़ रुपैया पूंजीगत बजट के रहल अछि। जनकपुर धाम में स्वर्गद्वार निर्माण केने पवन कुमार सिंघानिया प्रबल जनसेवा श्री पद से सम्मानित भेल छनि। संविधान दिवस के अवसर में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी विभिन्न व्यक्ति के पदक देने छथि। सिंघानिया शमशान घाट के घुमो गंतव्य के रूप में परिणत केने छलनि। तहिना वएह पद सँ धनुषा के गंगाराम यादव, महोत्तरी के लक्ष्मी महतो सम्मानित भेल छनि। तहिना यह विकास रत्न पदक सँ धनुषा के बटेसर के कृषक गणेश कुमार शाह सम्मानित भेल छथि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा आगामी अघन 4 गते होबय लागल निर्वाचन के निष्पक्ष, स्वतंत्र आ भयरहित वातावरण में सम्पन्न कर सरकार प्रतिबद्ध रहल जिक्र केने छथि। 8वां संविधान दिवस तथा राष्ट्रीय दिवस के अवसर में मूल समारोह समिति सोमदिन डोरी खेल स्थित सैनिक मंच में आयोजना कयल गेल कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री देउवा आगामी प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के निर्वाचन के निष्पक्ष, स्वतंत्र आ भयरहित वातावरण में सम्पन्न कर सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देने छथि। ओ निर्वाचन देश में लोकतांत्रिक विधि अनुसार शांतिपूर्ण रूप में सत्ता हस्तांतरण के सुनिश्चित कर धारणा सेहो रखने छलथि। प्रधानमंत्री देउवा जनता के जीवन स्तर में सुधार आन, देश के स्वाधीनता आ स्वाभिमान के संरक्षण आ संवर्धन कर तथा समृद्धि के सपना के जल्दी पूरा कर जहन काज करबाक आवश्यक रहल उल्लेख केलथि। ओ लोकतंत्र में संपूर्ण निर्णायक शक्ति सार्वभौम जनता में रहला से राज्य के सब तह के संरचना में देश सब वर्ग तथा समुदाय के समान पहुँच आ सहभागिता सुनिश्चित होबे स्पष्ट केलथि। तहिना प्रधानमंत्री देउवा संविधान जातीय, भाषिक, धार्मिक, सांस्कृतिक तथा भौगोलिक विविधता युक्त नेपाली समाज के निर्माण करैत बृहत्तर राष्ट्रीय एकता के सूत्र में आबद्ध रहल जिक्र केने छलथि। लगायतका लोकतान्त्रिक मूल्य र मान्यताहरूमा आधारित। समारोह में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, उपराष्ट्रपति नन्द बहादुर पुन, प्रधानमन्त्री शेर बहादुर देउवा, कामु प्रधान न्यायाधीश दीपक कुमार कार्की, सभामुख अग्निप्रसाद सापकोटा, राष्ट्रिय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा, संवैधानिक निकाय के प्रमुख, सरकार के उच्च अधिकारी, मित्र राष्ट्र तथा नियोग के प्रमुख आ प्रतिनिधि के उपस्थिति देखल गेल छल। तहिना समारोह में नेपाली सेना के हेलीकॉप्टर से पुष्पवृष्टि समेत कयल गेल संगे विविध सांस्कृतिक झाँक्री के साथे नेपाली सेना, नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी बल सँ राष्ट्रिय धुन सहित बैंड बाजा प्रस्तुत कयल गेल छल। मध्य प्रदेश सरकार निर्माण केने 95 टा सार्वजनिक शौचालय प्रयोग में आब नहि सकला सँ अलपत्र पड़ल अछि। जाहि मध्ये किछु शौचालय आब प्रयोग में आबि ही नहि सकबाक अवस्था में सेहो पहुँचल अछि। प्रदेश सरकार मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अंतर्गत 95 टा सार्वजनिक स्थल में शौचालय बनौने छल, मुदा भुगतानी में झमेला भेला सँ शौचालय तैयार केलो पर महीना बीतल बादो संबंधित निकाय में हस्तांतरण भऽ कऽ प्रयोग में आब नहि सकल अछि। ठेकेदार कंपनी सुनकोशी कंस्ट्रक्शन के इंजीनियर अजय झा मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय से पहिल चरण में 60 टा आ दोसर चरण में 35 टा सार्वजनिक शौचालय के ठेका लऽ कऽ निर्माण खत्म केने जानकारी देलथि। हिनकर अनुसार जेठ 6 गते 2077 में लागल 60 टा सामुदायिक शौचालय निर्माण के ठेका रकम 9,93,03,812 रुपया, तहिना ज्येष्ठ 10 गते 2078 साल में लागल 35 टा शौचालय निर्माण के ठेका लागत 4,23,19,856 रुपया रहल छल। इंजीनियर झा के अनुसार शौचालय निर्माण के लेल समझौता भेल रकम के 55% मात्रे भुगतानी भेल अछि। समझौता बमोजिम काम खत्म भेल हिनकर दावी सेहो अछि। फागुन 24 गते 2078 के मंत्रिपरिषद बैसार से मुख्यमंत्री स्वच्छता अभियान के भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय मार्फत अगाडि बढ़ाव निर्णय कयल गेल छल। के बाद शौचालय निर्माण के भुगतानी प्रक्रिया अवरुद्ध भेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग स्वच्छता अभियान के छानबीन शुरू केला से भुगतानी प्रक्रिया आगे बढ़ाव समस्या भेल भौतिक पूर्वाधार मंत्रालय के सचिव कृष्ण कुमार मिश्र जानकारी देने छथि। हिनकर अनुसार शौचालय निर्माण योजना के कतेको फाइल त्रुटिपूर्ण, कतेको फाइल में हस्ताक्षर नहीं भेल। ऐसा आगा ओ कहलथि विधि प्रक्रिया नहीं पुगा कऽ फाइल सब अगाडि आब बढ़ के अवस्था में नहीं रहल अछि। अख्तियार मध्य प्रदेश सरकार के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अंतर्गत साइकिल खरीद प्रकरण में 1.5 वर्ष पहिने मुख्यमंत्री कार्यालय में छापा सेहो मारने छल। वएह संगे स्वच्छता अभियान विरुद्ध सेहो अख्तियार में उजुरी पड़ल छल। माइतीघर मंडला में संविधान विरुद्ध प्रदर्शन केने 5 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल राष्ट्रीय संयुक्त जन आंदोलन मोर्चा में आबद्ध व्यक्ति सब सेहो छथि। मोर्चा कालो संविधान कहि कऽ संज्ञा देने संविधान सेहो जरौलक अछि। संविधान दिवस के दिन माइती घर में जम्मा भऽ कऽ संविधान जरेने सबके प्रहरी नियंत्रण में लेने जिला प्रहरी परिसर काठमाडौँ के एक गोटे अधिकृत जानकारी देने छथि। अगहन 4 गते के लेल तय कयल गेल आम निर्वाचन में समानुपातिक देश के उम्मीदवार सबके बंद सूची बुझाव आइ अंतिम दिन रहल अछि। पहिल दिन रवि के छोट 4 टा दल मात्रे निर्वाचन आयोग में सूची बुझौने छल। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य निर्वाचन अंतर्गत समानुपातिक देश के उम्मीदवार के बंद सूची बुझाबऽ पड़ल अछि। कांग्रेस, एमाले, माओवादी केंद्र, एकीकृत समाजवादी, जसपा, लोजपा सहित के दल सब आइ बंद सूची बुझाबऽ लागल स्रोत द्वारा जानकारी आयल अछि। आयोग के अनुसार प्रतिनिधि सभा के समानुपातिक के लेल 76 दल के 68 टा निवेदन पड़ल अछि। निवेदन देने सब दल बंद सूची बुझाबऽ में समानुपातिक के उम्मीदवार मात्रे करीब 20,000 होबा आयोग के अनुमान सेहो रहल अछि। समानुपातिक दिस के बंद सूची में दल सब कुल उम्मीदवार मध्ये खस आर्य 31.2, आदिवासी जनजाति 28.7, मधेसी 15.3, दलित 13.8, थारू 6.6 आ मुस्लिम 4.4% समावेशी करऽ पड़त। प्रत्येक समावेशी समूह सँ कम्ती में 50% महिला के नाम समावेश करऽ पड़ैत अछि। रौतहट के मौलापुर बाजार में खुलेआम यौन धंधा भऽ रहल देखल गेल अछि। मौलापुर नगरपालिका वार्ड नंबर 5 मौलापुर के एकटा होटल में विगत किछु दिन से खुलेआम देह व्यापार होबऽ लागल देखल गेल अछि। किछु व्यक्ति यौनकर्मी महिला सब संग यौनजन्य क्रियाकलाप कऽ रहल तस्वीर समेत सार्वजनिक भेल अछि। किछ ग्राहक यौन व्यवसाय में संलग्न युवती संग खुलेआम रूप में यौनजन्य क्रियाकलाप कर रहल तस्वीर सार्वजनिक भेलाक बाद खुलेआम वेश्यावृत्ति भ रहल तथ्य बाहर आयल अछि। यौनजन्य क्रियाकलाप करैत अवस्था के ग्राहक सहित यौनकर्मी के सार्वजनिक फेर ई तस्वीर अखन सामाजिक संसार में पूरा वायरल बनल अछि। स्मार्ट सिटी के रूप में विकास भ रहल मौलापुर के होटल में खुलेआम यौन धंधा भ रहला सँ एहिसँ समाज में विकृति फैलत साथे नकारात्मक असर सेहो पड़त कहैत सामाजिक संजाल में अखन एहिके अधिक विरोध सेहो भ रहल अछि। सार्वजनिक भेल तस्वीर अनुसार यौनकर्मी महिला संग 3 गोटे रोमांस कर रहल तस्वीर स्पष्ट देखल गेल अछि। 3 गोटे मध्ये एक गोटा स्थानीय प्रमोद शाह, दोसर व्यक्ति वएह ठामक दयाशंकर शाह रहल स्थानीय सब जानकारी देने छनि। तहिना एक गोटे के फेस नहि देखेला के कारण ओ व्यक्ति के रहल सहित बात बाहर आबऽ नहि सकल। संगे इलाका प्रहरी कार्यालय रहलो पर प्रहरी प्रशासन के चुनौती दैत शाह आ अंसारी होटल में यौन धंधा चलाबि रहल बाद प्रहरी प्रशासन एहि प्रति मुख्य दर्शक बनि कऽ बैसल स्थानीयवासी सब आरोप लगौने छनि। स्थानीय प्रहरी प्रशासन के मेल मिलाप में यौनजन्य क्रियाकलाप भ रहल स्थानीय सबके आरोप सेहो अछि। विद्यालय के पेंट चोरी केने आरोप में रौतहट के एक गोटे प्रधानाध्यापक सहित 2 गोटे के सर्लाही सँ नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल जिला के गरुड़ा नगरपालिका 5 शिवनगर कह रहल प्रधानाध्यापक वीरेंद्र झा आ शिक्षक गरुड़ा नगरपालिका 7 के हरिश्चंद्र किशोर मल्लिक रहल छनि। सर्लाही के बलरा नगरपालिका 4 में अवस्थित रामसखी मोहित सिंह जनता उच्च माध्यमिक विद्यालय के प्रधानाध्यापक झा के रवि दिन बलरा चौक से नियंत्रण में लेल गेल छल। राम सखी मोहित सिंह जनता उच्च माध्यमिक विद्यालय के भवन पेंट कर लेल आनल गेल पेंट चोरी क कऽ अपन घर रौतहट के शिवनगर ल जा रहल क्रम में हिनका नियंत्रण में लेल गेल अछि। प्रधानाध्यापक झा विद्यालय के पेंट अपन घर में प्रयोग कर चोरी केने छलथि। ओ विद्यालय के पेंट चोरी क कऽ अपन घर रौतहट ल जा रहल अवस्था में बलरा नगरपालिका 4 के वडा अध्यक्ष वनीय भूषण सिंह सहित स्थानीय सब हिनका नियंत्रण में लऽ सीमा प्रहरी चौकी बलरा में बुझौने छनि। प्रधानाध्यापक झा भारतीय स्कॉर्पियो गाड़ी में उक्त पेंट लोड कऽ कऽ लऽ जा रहल अवस्था में स्थानीय सब गाड़ी रोकि कऽ चेक जाँच केने में गाड़ी भीतर 10 प्रकार के पेंट के 20टा बाल्टीन बरामद भेल प्रहरी जानकारी देने छनि। पेंट लोड केने उक्त गाड़ी सहित प्रधानाध्यापक झा आ वएह गाड़ी में सवार रामसखी मोहित सिंह जनता उच्च माध्यमिक विद्यालय के शिक्षक हरिश्चंद्र किशोरी मल्लिक समेत के नियंत्रण में लेल गेल वडा अध्यक्ष सिंह जानकारी देने छनि। नियंत्रण में रहल प्रधानाध्यापक झा, शिक्षक मल्लिक पेंट आ गाड़ी के आवश्यक कार्यवाही के लेल सीमा प्रहरी चौकी बलरा के सहित मोहन मणि कटवाल के बुझाओल गेल सिंह जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 400 रुपया से घटल अछि। आइ सोन तोला के 91,400 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हिखन सोन तोला के 91,800 रुपया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 10 रुपया से घटल चांदी के दाम आइ 1,175 रुपया निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।